चिंता नहीं कर तोहर गाल फूल जतै। हम नहीं से जाने छियै, जाइ छी अपना भैया के कहि के। हाँ। मुद्दा मुकदमा करेबै हम बुढ़िया पर। तोरो मन में ई बात छल ना? हाँ तऽ कथी ओहने छोड़ि देबै? है, अपन घर के इज्जत के बात है, नहीं जा कैला मुद्दा मुकदमा करबह? कैला नहीं करतै? आँय, हमरा केहन मारि मारलक ये बुढ़िया, हम नहीं रहबै। सुना ना बात। कथी? अच्छा ठीक है, मान के चला हमर बहुत तोरा मारल का। हाँ। तो तू बदला सधा ले, दू थप्पड़ हमरो मार दे। अहाँके मारबै तऽ कथी हमर दर्द मिटका जेतै से? तू चाहे छ तो मार ले। से बात है तो रुकू बाबू, एना हो जेने हमरा मारलक तेहने। हाँ। सीधा से। हाँ हाँ, हाय भाई कई। कथी भेलै? चोट लगलै है? कहाँ चोट लग गई माय गई, तैयो तऽ हमरा दुखाइते अब। है, दुखाइते है? हाँ। तब मरला से ठीक भ जेता? हमरा तो अपने दुखाइए। नहीं। हैं? तब जाइ छी अपना भैया के कह के ओहि बुढ़िया के मरबेबै हम। छोड़ बाबू, हमर झोरा छोड़ू यहाँ। रुका रे, बात सुना ना क्लियर। कथी बात करऽ चाहै छी अहाँ क्लियर? मान के चला तोरा बुढ़िया मारल का तो तू मारबा बुढ़िया? बुढ़िया के मारबा तू? हाँ। अच्छा ठीक है, तू घरे चला, तोरा जना जना बुढ़िया मारल का तेरा के तेरा के तू मारी हो। रोतेरी के होइया? ई तो हमर बहिन मनसा जी का बुझाइया। हम नहीं जइबे बाबू, अब हम घर के लगने चलि आयल छी। की भेल बाबू? भैया। गोर लगै छी। खुशी रह, खुशी। भैया, ई बुढ़वा एकरा गोर लागल होतो, ई एक नंबर के गुंडा है, नंगा बुढ़वा है ई। हम का नंगा छियै? बाबू कैला रे, नहीं नंगा छियै? हमर बहिन बजी ना बाजे दिए। हाँ। कथी भेलो? हमर बात सुनो भैया, ई बुढ़वा हाँ। अपना घर वाली के सिखबै है, कलकतिया वाली के पुतोह के मार पीट। अबे हम का सिखबै छै मारे पीटै ले? नहीं। तोरा भैया। मार गुआ? हाँ देखो। बुढ़िया। तो, हाँ, फूलल गाल के मारते मारते चोकटा देलकी। ए रे ए, कैला गाय गिरे छ खारे खारे आय? कहिया तोहर गाल फूलल छला? कहिया एक दबाई के बियाह क के ले तोहर गाल छलेगा 2 इंची धस साला, हमरे घरे खानाई पिनाई मिले त 2 इंची फूलले। से बात कुछो नहीं जानी छी, हमरा बहिन के मारल के ना। हाँ। बहिन, तोहर की मन क? हमरा तऽ मन एना होय है बा से हम जैतियै आ ओइ कलकतिया वाली बुढ़िया के, हमरा साउस के दू चाट मारतियै, हमर मन ठंडा भऽ जैतियै। केना बाबू, बात पसंद हवा? हाँ पसंद है कि जेल गेला से बढ़िया मार खेनाइए में पसंद है। बस। अच्छा ठीक है। चल बहिन, हमरा आगू में तू मारी, चल। एकटा बात। कथी आब? ई बात घर से बाहर कतौ नहीं जाए के चाहिए। गई माय गई, भैया सट मारबी तऽ बाहर नहीं जेतै आवाज, केहन बात बजी पागल जकाँ। उ समय परिस्थिति देखल जतै, अभी त हमर बहिन तो बाहर रहलिए ना, थपरे के वजह से ना, तो चलो ना पहले घरे। चलू, हम मारबै। जाइ छी मौगी के केनाहितो के सिखेबै, जेल गेला से बढ़िया मार खेनाइए में ठीक रहते, नहीं तो बही चल ई मौगी जेल जेतै तऽ बुट्टी बुट्टी काटि देतै मौगी के। ये काकी, बुढ़बा तऽ हरदम खाली हमरा सब ल सीधे ज्ञान वाला बात सब बजैत रहै छलै, आइ अही घर में केहन लड़ाई होइ छै। लड़ाई के बात नहीं है कनिया, हमर बुढ़बा वास्तव में ज्ञानी है। से तऽ कथी है। कहै है, कहै झगड़ा होइ है तऽ बलू हमरे मारि दे, मारि खा लै है आ तैं कुछो बात बजै नहीं है। ओकरा डर होइ है इज्जत के लऽ कऽ। बुद्धि तऽ है लेकिन हमरे नहीं बर्दाश्त होइ है। आ ये काकी, तऽ अहाँके कहियो नहि मारने होत ना? नहीं, बाप रे बा, जनिहा भगवान फूलो चाटने बुढ़बा हमरा मार। तऽ अरे बेटी कह के। आ ये काकी, अहाँ तऽ कहै छी हमरा हाफो चटनी मारने हो, तऽ केना लाते लाते खने यौ? कन्या, तू अभी घरे जा, अभी तू घरे जा, घर के मैटर है, घर में सल्टी है। कैला हम नहीं जाए, दूसरे घर में जाए छी यहाँ झगड़ा छोड़वाला, हम अहाँ घर के झगड़ा देख के जी। ए उठू, आ उठू ना। उठ लो, उठ लो। ये झूठ मूठ के लाज जे मारे छी ना, हाँ। तो ऐसे हम खुश हो वाला नहीं छी। केना पुलिस केस करू? बगी। मुद्दा करू। सुनू ना, कनी बात कर छी इनका, साइड में जाओ ना दुनू कोई। करू करू, कोई बात नहीं। देख मोगी, लात जूता खा लेब से नीक, लेकिन जेल जनाई नहीं नीक। से तऽ है, थाना फौदारी नहीं हो। हाँ। कथी भेलै से? तोरा कन्या तू थप्पड़ मारतो, उ केना तो तोरा बर्दाश्त करऽ पड़तो। केना कऽ बर्दाश्त होतै ये, केना कऽ खबै? तऽ जेना के तू मारलीही ओकरा तेनाहिते के ओहो तोरा मारतो, तू बर्दाश्त कर। हाँ कन्या, कंटिन्यूटी कंटिन्यूटी। मीटिंग खत्म भऽ गेल। हाँ मीटिंग खत्म। हाँ, अहाँ हमरा बहिन के की कहलियै? देखियौ बौआ, यहाँ बहिन के कुछ जे पूछी से मात्र कहू। जवाब दही। पहिले जवाब देला कथी भेल गे देखियो बौआ अहाँ के बहिन हमरा बेटा के खूब मारि मारलकै। हाँ, तऽ मारलकै। हम एलियै बोली से समझेलियै नहि समझलकै तऽ चाप थाप एहिना देलियै यार कुछो नहि कुछो नहि भेलै। ओ फेर बजलै तऽ फेर फटाक सनी मारलियै तब नहि बजलै तऽ बस बुझि गेली एते चीज कही ना। हल्के। अहाँ जेल में नहीं चक्की पिछली ना तो हमरो नाम नहीं आठी। बौआ बौआ जे बात से आब एकर पश्चाताप कथी करू से कुछो नहीं हमर बहिन अहाँ के मारत जेना जेना हम मारली ना बहिन मार। ला भैया पकड़ो ई आब देखो हम केहन मार मारै छियै से। हट एकदम पावर से मारी है। बाबा से हट न तू एक से फूलल गाल है ना से चोटे के जाए। हमरा जकाँ हम अपना जकाँ बैठा देबै सीधा रहो। कनिया ये यार रुको क्यों न भाई छियै यहाँ यै लाला थाना के जिंदगी पर कैला बहिन से जखन ओकरा मार खिबै छियै से उ वास करतै घर में कैला नहीं करतै कैला नहीं करतै। क्लास छी पढ़ल आय मूर्ख। हम 3 क्लास में 3 बेर फेल भेल छी। तब तो उतना दिमाग है तब तो उतना दिमाग है यहाँ के मुंह कान है कुत्ता सन के तो कनिका चाल त निक राखू। कह की चाहै छी बोलू ना गाड़ी पर से फटर फटर। बुझलियै गलती काकियो कलकै या मारलकै ओकरा तो ओकरा से मार खेनाइ जरूरी है। हां त कथी मार खेनाइ जरूरी है आ हरदम जे ओकरा डेरबै छियै थाना ल जेबै थाना ल जेबै कथी हम सब थाना के आँखि नहि देखने छी से। कन्या की कहिया देखियो वही चक्कर में तो हमरो पड़लै। बात ई है हम दान दहेज द के अपना बहिन के साइज वाइज के बियाह केने छियै ये मारे खैला हैं देखियो। दुखे सहला दहेज छी देना तो वो यहीं के गलती है। सबसे पहिलका बात हमर आब सुनि लू। हम कहै छियै बुझलियै हँ हम बड़का भारी गलती कैलियै जे पुतहुआ के बढ़ात उठे। हाँ, हाँ। लेकिन पुतहुओ तऽ गलती केलकै ओ अपना घर वाला के पिटलकै ये रे जूते हमरा बेटा के उंघरैने रहे तहि पर न हम मारलियै। कोनो गलती कर ली हब बेटा नहीं बजित रही तो हम कथी करिए हैं तो तू हमरा कहला ना। कथी भेलै माई? ओ मेहमान। हाँ कथी भेल ग? जा अहाँ के कुछो नहीं पता है हैं पूरा रामायण खत्म भ गेलै अभी तक के छी अहाँ कथी भेल ये? ए 3 क्लास में 3 बाजी फेल आदमी हैं तू कथी हमरा सबके थाना फौजदारी करेबे हैं हम सब नहीं कर सकै छी थाना फौजदारी। होगी तोरो में गलती हो कन्या तोरो में गलती था जे बात तोरा करे के है से हमरा से करा घर के गार्जियन हम छियै उ मौगी के कथू नहीं कर सकै छ तू। होतै हमहूँ ने कुछो कहबै एहि दिन से कुछो बीत जाओ हमरा नहीं त तोरा जे कहे के से हमरा कहना हम जिंदा छियै ने मरि त नहीं गेल छियै। ए 3 क्लास फेल निकल निकल। हम त कहै छलियै बच्चा समझदार है ई त और है उलबुका। ए कत्ता हमर घर के सामान लगे कत्ता जा गलती भ गेल बुआ के है। ए 3 क्लास फेल निकाल चुपचाप निक से जइया निकाल ना। आहे बाबू ई कहै छला जे बोलू हम थाना केस फौजदारी करबै हे तोहे खाली केस फौजदारी देखने छी हम सब नहीं देखने छियै। अरे कोढ़ी राम कत से बदल लगले कथी भऽ गेल? तैया ऊंचा हो कहि क्या कहै छी आबो बेटी ये काका बहुत बन गया। दोसरा ठमन के झगड़ा के लाब अपना घर में बेसाही छी निक से रहू ना सब कोई। निक करिहे छरे हे अगुरबान निक करहे पीटे हे छै। जा ना कन्या घरे। काका कहि दै छियै दिन से हमरा ज्ञान वाला बात नहीं आबि दिए। देखली आय देखली हमर दिमाग के कते वैल्यू करे छै आ तोरा सबके कारण से घर में झगड़ा करै छी त अभी हमर वैल्यू पूरा बर्बाद भ गेलै। ना। सबके हम कते निक निक बात सुनबै छलियै। से त यहाँ के नाम पूरे टोला में जानै है यहाँ के ज्ञान दिमाग के लक लोक कते बुद्धिमान। हाँ। हमर स्वामी के एतेक बड़का दिमाग गोर लगे। ए सार दिमाग के गोर नहीं लगे कत्ता गोर लगे है। हाँ फुतीरा हमरा सब गलती भाग जा। ए भाई, ए, यहाँ जा। अब यार 3 क्लास के फेल वाला का लगा था। हम नहीं जेबै घर। ए तोरा जे चीज के कथू होइ हो त हमरा कह आ एकरा कहला दे ठीक नहीं। बाबू तू टेंशन ला जते बात होती हम तोरे कहब बुझला।